दुआरे कहलहुँ हँ जे ई आंदोलन के संदर्भ के परिप्रेक्ष्य के नवनिर्माण के संरचना विकास के क्रम के से बहुत अर्थ दैत ई पर मिथिला महान छै, सब दिन से रहलै आ बहुत बेसी रहतै। अपूर्व छै, अनमोल छै, कथी लऽ कऽ? भाषा लऽ कऽ, साहित्य लऽ कऽ, कला लऽ कऽ, संस्कृति लऽ कऽ, लोक लऽ कऽ, लौकिकता लऽ कऽ, लोक दर्शन लऽ कऽ, मूल्य आ मान्यता लऽ कऽ। आओर सबसँ बड़का बात छै जे लोक जीवन मूल्य जे है एकरा संगमे से बहुत जीवन तत्वके रूपमे, हँ, प्राण तत्वके रूपमे ई काज कऽ रहल छै, सक्रियतापूर्वक प्रवाहित। मिथिला आन्दोलन आइके नहि छै, मिथिला आइके नहि छै। वैदिक परम्परा, लौकिक परम्परा अदौसँ रहलै, अदौएसँ रहलै वैदिक परम्परा, लौकिक परम्परा। आओर ई लौकिक परम्पराके लोक जे छलथि से तहिएसँ संघर्षरत छथि। जानकी जीके संघर्ष करऽ पड़ल, महादेव जीके संघर्ष करऽ पड़ल, विद्यापतिके संघर्ष करऽ पड़ल, सलहेश लोरिक सबके संघर्ष करऽ पड़ल छनि, लड़ऽ पड़ल छनि अद्भुत रूपसँ, अलौकिक रूपसँ आ देवत्वके रूपमे, देवत्वके धारण कऽ कऽ ओ लड़ल छथिन आओर समाजके पुनरुद्धार कयने छथिन। हमरा देखऽमे अबैए जे ओ क्रम जे आन्दोलनके जे छलैए से कतहु ने कतहु विलुप्त भेल छलैए आधुनिकताके धसमे, वैश्वीकरणके चपेटमे। जे ई पढ़ि कऽ जे मिथिलाके जे निजत्व है, एकर जे प्रभाव छै, जनक तत्व छै, मिथिला माने जानकी तत्व छै आओर जनक दर्शन छै, ई सब जे कतहु ने कतहु तर पड़ि गेल छै, मेटा गेल छै, बिला गेल छै, हेरायल भुतलायल छै, तेकरा जागृतिके लेल जे अपने सब जागृत भेलियै ओ स्तुत्य अछि। एहि दुआरे जे अपने परम ऐतिहासिक, धार्मिक, आध्यात्मिक आ लौकिक काज कर रहल छी, ई बहुत बहुत महत्वपूर्ण छै। आइ काल्हिके लोक एतबे दूरमे सीमित नहि छै, बिन्दुसँ ब्रह्माण्ड बनै छै आओर मांसके क्लिक पर दुनिया चलि रहल छै, मांसके क्लिक पर दुनिया चलि रहल छै आओर अपने सबके संगमे संचार अछि। ताहि दुआरे ई उपस्थिति नहि, ई विचारके जे क्रम आ ई प्रवाह जे छै से ई विस्फोटक रूपसँ आत्मामे समा कऽ चेतनाके झकझोरि कऽ आओर एकर सम्पूर्णताके बल लऽ कऽ ई जे है से सक्रिय होतै। फेर कहै छी कि ई दशईंके समय छियै, मातृपूजनके समय छियै आओर शक्ति मातृमे होइ छै। मातृशक्ति जे होइ छै जे मातृए शक्ति लऽ कऽ देवता देवता छथिन, नहि तऽ किछु नहि। जै शक्ति तै देवता, नहि शक्ति नहि देवता। आओर ई दशईंमे से दूटा शक्ति तत्व, आसुरी शक्ति आ दैवी शक्ति प्रवाहित होइ छै, जगै छै। हमसब जागरण करै छी, दशईं पूजै छी, शक्ति जागरण करै छी। तऽ एहि शक्ति जागरणमे हमसब दुर्गा एहि दुआरे पूजै छथिन कि ई प्रकाशके देवी छथिन, ई my रूप छथिन, निर्माणके, धारणके, विद्याके, कलाके, संस्कृतके, जीवनके, मूल्यके, सब किछुके देवी छथिन। आओर ओकरा हमसब पूजऽवला लोक आइ मिथिलाके, मिथिला माने मैथिली, मैथिली माने जानकी जी, जानकी जी माने पराशक्ति। पराशक्ति तीने टा छथिन, गिरिजा महारानी, दुर्गा महारानी आ जानकी महारानी, तीने टा पराशक्ति, अद्भुत, अनमोल, आदि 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 शक्ति। तऽ ई शक्ति अखन सक्रिय छै आओर ओ सक्रियताके परिणाम छै अहाँ सबके अभियान। अहाँ सब ई सब प्रवाह छियै, शक्ति छै, स्फुलिंग छियै आओर ई दूतके रूपमे सक्रिय छै। भगवती अहाँ सबके पड़ोसमे अछि, अहाँ सब पर छोड़ो छाँट अछि, ताहि दुआरे बड़ा बढ़िआँ काज अछि, महत्वपूर्ण काज अछि। आओर हमसब लोथा भोथा आदमी जे किछु नहि करऽ सकली, पद पाबि कऽ घथारने रहली, तकरा सबके अपने सब उड़ाह लिए यऽ, पुनर्शब्द जोड़ि कऽ प्रवाहित केलियै। तऽ हम अपन सबके घरसँ से जे नहि करऽ सकली से अहाँमे देखैत, अभ्यर्थना करैत, बहुत किछुके आशा करैत हम अपन बातके एहिठाम टोनियाबै छी। जय मैथिली।